कथी भेला माये बाबू अब नहीं बाँचत ये माये अब बाबू नहीं जियत कथी भेला या डॉक्टर छले फोन कइने कह चल कथी बुढ़वा के देह में साफे खून नहीं खून के जरूरी अखन त ये कनिया ए हमर बुझा बुढ़वा नहीं जीते ये माये हम कथी कथी करब ए कनिया ए हमर ननद के फोन करो ना या जल्दी है फोन करो ना कि मैं हम कथी करिया ना कुछ नहीं समझ में आवे तोरा जे देखै छियै ना ढंग कनिया बड नीमन गई दैया गई एते सरल पियाउ जे रहते हमर सबके पुतहुआ ल फेक अबिते केना फेकबै ये काकी आइ एहू में तो मेहनत पड़ल है ना आइ यह प्याज किना जबै त 80 रुपया किलो कहते बाजार में। हां हेलो केना छी बाबूजी हैं ये कौन छी कैला यहाँ कथी मन खराब है सीरियस गई दैया गई खून लगता है ये कन्या ये हमार भाई के हाँ हाँ ये परान कैले हमरा चोरबै छी होते होते ठीक है ठीक है हम ब्याह तो करै छी ना चिंता नहीं करू हमार सहोदर है गए गए कथी भ गेलै जवानी ने हेते जल्दी कन्या होते लू राखू राखू ये माये कथी कहलक या दीदी ये मागे कहल के हम खून के व्यवस्था क क होबै छियै कथी कथी कहे कन्या ये हमरा भाई के सीरियस है हॉस्पिटल ने हमरा पतो नहीं कहे बलू खून चढ़बा पड़ते तब वो ठीक होते नहीं चढ़ते त मर जाते खून के उपाय करियो वास्तव में खून नहीं भेटते त मर जाए इतनी टा के भौजा है उ कत जाते यो बंठी के कतौ देखलो नहीं है जाए के चिन्हार होते मैं खून सब अथी करू हां गई दैया हे भगवान खून मिलना एते मुश्किल है आप कत से काकी उपाय करते। देख ऊपर से ऑर्डर आइल है हां ए रास्ता दने कहां दुन इलीगल तरीका से इलीगल सामान सब बहुते पास होई है तई द्वारे जते आदमी अभी हो पैदल अभी हो गाड़ी वाला अभी हो सब के रोक आ निमन से तलाशी कर। ठीक है बुझले होते अइया अपना सब के ऊपर से हाकिम कभी तू चेक कर चलतो तई द्वारे ड्यूटी निमन से करिए। एगो बाइक वाला आवे तर बाइक वाला भी तो रोक ना के वो बाइक वाला पैदल वाला गाड़ी वाला घोड़ा वाला सब के रोक। ए ए सर बाइक साइड में लगा सर जाइबू ना बच्चा है ए बच्चा है तहां के बच्चा के हम खाई छी। देखू हमर ड्यूटी है हमर ड्यूटी आराम से कर दो सर। उतरो पहले हां उतरो। ए पेट वाला उतार आ हेलमेट खोई कर बेटी हेलमेट कहां है छूट गेल देख छी अरे छूट गेली लाइसेंस लाइसेंस गाड़ी छूट गेल ब्लू बुक। ए ई तोर बाव के रोड हो ना है ए तोरा पास कुछो ना हो ना एक बात कर ई बाइक के कर हमर ना तोर बाइक ना हो तो तू चला रहल छी ई ई ई के है ई बहू के कर है हमर ना सर। हां समस्या तो गंभीर है। समस्या गंभीर है ना इलाज करेंगे। हां बच्चा के कर है हमर ना रे बही के है जब तोर बाइक ना हो जब तोर बच्चा ना हो तब जब तोर बहू ना हो तो कत आई छी है हमार दोस्त के गाड़ी है दोस्त कन्या है करके छोड़ दिया लगे गाड़ी नहीं रहा ए तो तोर दोस्त के लाने लो उधर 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 ए उधर ले ए हमरा कानून नहीं सिखा उधर बाइक साइड में लगा साइड में लगा बाइक। ए लेट होई सर सर जाय जी छोट बच्चा है तो छोट बच्चा तो हम कथि करू ए बैग में कथि है बैग में दूध सब है बच्चा के दूध सब है कथि है हम आगे सामान तो नहीं लेब ना हमारा काम है हर चीज चेक करना है। ए तूने सुन लिया चल साइड हो साइड हो तो चुपचाप जो हाँ लाइसेंस लके आएगा हेलमेट लके आएगा तई के बाद ऐसे जाए तो निकल ऐसे। सर ये माफ कर दियो ना जे गलती भेली से आब नहीं हेतै। ए कानून के दायरा में रह के बात करू कोनो माफी ताफी नहीं होई है। जब सब चीज तोरा दोस्त के हो तो जो अपना दोस्त के बजे नहीं आएगा आ कहीं सब कागज पत्र लके आवाला निकल ऐसे निकल। ए निकल ना तार दोसर के बहुत क्या बाइक के लगे घूमै छै सर एमे मात्र बौआ के टाइम पर लिए पकड़ो पकड़ो। हां साइड में जाके बसो। हां भाई गाछ ला जाओ बैठू केकरो नहीं छोड़ के बुझले ना। सर हां महिला और अभी केना करबै रुकू हमरा नहीं रुकाव हजूर नसीब जर गेलै करम फूटि गेलै बौआ बौआ हमर दिन बुरि गेलै। देखो आइए हम अहाँ के गीत सुनला नहीं रुकल छी हमरा आराम से ड्यूटी कर दू चेकिंग कर दियो तकर बाद अहाँ चलि जाओ। करू ना अपन ड्यूटी। ई बाल्टी नीचा करू ना। एमे कथी है? बाल्टी ने कथी देखबै? एमे कथी है? कथी कहू पुलिस बौआ हमार भाई के बड़े बड़का बीमारी हॉस्पिटल रे भर रहे सवादर के गो भाई हमरा ओकरा डॉक्टर कह दे जे खून नहीं मिलत त भाई हमर मरिए जेतै। अब बड़े टेंशन में है घर पर। बात सब कैला सुनाबै छी हम पुछलियै एमे कथी है? डॉक्टर कहलकै या जे खून नहीं भेटतौ त भाई से हाथ धो लिए। हमर भौजाई परेशान है पुलिस बौआ। अहाँ के भौजाई परेशान है त हम सब कथी करियै? ई उतारू ना नीचा। छोटका पुलिस ओकरा उतारला नहीं कहू हे बड़े परेशान भेलिया भरो दिन जमा के लिया आई बाल्टी ने खून लऽ कऽ जाइ छियै। हाँ हाँ खून देबै ना तब हमर भाई के चढ़ौतै तब हमर भाई जीतै। हे कथी देखबै? कुछो नहीं है खून है खून है खून है स्थिर से है बड़ मेहनत से खून जमा के लिया। हाँ वाह वाह खून है खून। हाँ वाह ओते खून बड़ परेशान चलिया कथू नहीं है देखियौ ना। मतलब आदमी के हम मर्डर करके खून करके तभी खून के लिया बिना खून के ने खून केना बहतै? आँय भाई के जियाबऽ के छल जमे के पकड़ि कऽ काटि काटि कऽ खून जमा के लिया आ तब लऽ जाइ छियै। हे पपियाही आदमी एको अति लाज नहि लागल दोसर आदमी के काटि काटि के खून जमा कऽ के लऽ जा रहल छियै अहाँ। देखियौ तऽ केना बचै भाई के जिंदगी सबसँ अनूप। एक आदमी के जान बचाबऽ के लागी दोसर जान हत्या के लिए हाँ अहाँ के तऽ जिंदगी भर जेल में सड़ा देब। कते बड़का पाप के है जेल में सरायब बाद ने अखनी हमरा जाय त हमर भाई मर जाय खून नहीं जतै भाई मर जाय। एते बड़का अपराध क के अहाँ के छोड़ दू? कोन अपराध के लिए? अपराध खून के नहीं है ना। देखी त केना आँख गुरैर क बजै है। ए तोरा उमर के हमर बेटा सब है ओना नहीं बाजै। हां उमर तुमर के नहीं होय है पुलिस इंस्पेक्टर छियै। त इंस्पेक्टरे छी त अहाँ पढ़ल छी त हमहूँ मूर्ख नै छी हमहूँ पढ़ल लिखल छी। पढ़ल छियै? हां त अहाँ के पढ़ल के हमरा कोन लेना देना? कोनो लेना देना नहीं है त खून है हमर भाई आ जिंदगी मौत से लड़ रहल है हॉस्पिटल में कनिका खून है खिला ले है केना पकड़ै छी लाज रह निर्लज्जा। ए ड्यूटी जे ड्यूटी। हां बुझली ना? हाँ अपराध केने छी खून केने छी अहाँ के खूनी मुद्दा में केस लगतै और जिंदगी भर अहाँ के जेल में सड़ऽ पड़त। कैला केकरो हम मारि देलियै या तब कथी केलियै? 3 गो खस्सी कटने छियै खस्सी के खून है ये अपना पुतहुआ के छियै से ब्लेड लऽ कऽ काटि कऽ छियै खून बनेने टेप मारि देने छियै वो ठीक है जमे मिला कऽ ओते खून कतऽ से एतै आदमी के? एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट। हाँ मतलब ई खस्सी खून है? हाँ खस्सी के पाठी के परवा के जे छलैया अपना घर में सबके काटि देली आ एगो कनिका कम भऽ गेलै तऽ पुतहुआ के सेहो नस ने सब खून निकालने। मूर्ख औरत एकटा बात कहू त। हाँ खस्सी के खून इंसान के शरीर में चढ़िए जा ओ खून नहीं भेलै ओकर नाम कथी है? ए सबसे पहले ब्लड डोनेट होइए ब्लड जे चढ़ी ना एकटा इंसान के खून दोसर इंसान में चढ़ी है पाइप द्वारा। जब खून देबे करबै त अहाँ अपन खून दियौगे ना? खून हम अपन दऽ देबै त भाई जीव जाय त हमही मरि जाय। हे भगवान देखियो अहाँ के भाई है ना हाँ। त अहाँ के ब्लड ग्रुप ओकरा ब्लड ग्रुप से मैच कहूँ भऽ सकिए। हाँ। त ब्लड ग्रुप पहले टेस्ट करऽ पड़ी ताहिके बाद ब्लड दिअ पड़ी। एहन बाल्टीन में भरि के लऽ जाइ से काम नहीं लगी है इंसानो के खून लऽ जेबै है ना तो ई काम नहीं लागत। मतलब ई खून खराब भऽ गेलै या? हाँ पूरा खराब है। कहते या पहले नहीं बजलै या गए हमरा कोई नहीं आइडिया देलक जमे ओहिना पड़ल है दुनू खस्सी तीनू खस्सी के कटलिया ओहिना होतै पड़ल के। अहाँ के खस्सी के ढोआ चलि गेल खस्सी बर्बाद भऽ गेल। जाओ घरे। बाप रे बा हो भैया हो भैया आ तोहरा चक्कर में खसी गेलै दुनिया। जाओ जाओ पहले भाई के बचाओ अहाँ अपन खून दऽ के। आई खून के कथी करबै? खून के दियौ। गै दैया गै आबे खून के कथी करबै? लके चल जाओ आ जाओ अपन खून देब अहाँ अपना भाई के। निकलो ऐसे निकलो। बाप रे बा, हम कहलिए जे चढ़ते त चढ़ौना होते त एक बाल्टीन खून चढ़ा दे। हमरो भौजाई है मूर्खे, नहीं कहलकैया जे आदमी के खून जाए। मूर्ख हम के यहाँ छी मूर्ख आय, अहाँ सन मूर्ख ना हम ई दुनिया में पहली बेर देखलिए। हमर भौजाई कहलकै खून के व्यवस्था करियो, खून चढ़बा पड़तै। त हम कहलिए चढ़ौना जेना ब्रह्म बाबा के चढ़बा पड़ै है। खून के व्यवस्था हॉस्पिटल वाला करी है कि यहाँ करबै? देखियो देखियो एते खून बर्बाद हो गेल। हे छोटका पुलिस है, ओहि टाल लऽ कऽ धऽ अबियौ। जल्दी ऐसे, ड्यूटी में छी हम। हमर भाई हॉस्पिटल होते बड़े ओइठल काठी सब। ई पहली बार देखलिए कि केकरो बाल्टीन में खून लगे जाए आदमी के चढ़ावा लागे। ओहो जानवर के हत्या कर।